कथा सुनि लै छथि हुनका माँ के गर्भ में पुनः नहि आबऽ पड़ै छै, यदि एकरा सुनि लै छथि। मनुजी महाराज के दोसर बेटी आकुति के विवाह रुचिर प्रजापति से भेलै। रुचि प्रजापति पितर के तृप्ति करे के लेल विवाह केने रहथि। यद्यपि इनका मन रहनि जे वैरागिये भऽ जाय, लेकिन पितर सब कहलखिन जे पहिले विवाह करू तखन अहाँ बाबाजी बनब, तऽ तैं पितर के तृप्ति के लेल ई विवाह केलथि। तैं एकोदिष्ट में रुचि प्रजापति के नाम लेल जाइ छै। रुचि ही रुचि रुचि 3 बेर हुनकर नाम लेल जाइ छै। रुचि के नाम लेला मात्र से पितर तृप्त भऽ जाइ छथिन। यद्यपि स्तोत्र छै, लेकिन एकोदिष्ट में तऽ स्तोत्र नहि हेतै, तैं केवल रुचि के नाम ल, नाम में कते पावर छै से देखू। मनुजी महाराज हिनका से शर्त केने रहथिन जे अहाँके जे बेटा हैत, हमर जे नैत हैत से हमर हैत, एकटा संतान ज्येष्ठ संतान हम लऽ लेब। पुत्रिका धर्म एकरा कहै छै। यद्यपि मनुजी महाराज के बेटा रहनि, लेकिन तैयो इच्छा रहनि जे हम अपना नैत के अपना लगमे राखब। दौभित्र के भोजन करेला से देवता पितर तृप्त भऽ जाइ छथिन। ताहि दुआरे हिनका कोख से यज्ञ भगवान और दक्षिणा मैया प्रकट भेलै। बोली प्रेम से यज्ञ भगवान की जय हो, दक्षिणा मैया की जय हो। कालांतर में दोनों गोटे के विवाह भेलनि हन और हिनका कोख से बड़ा दिव्य दिव्य पुत्र सबके प्राप्ति भेलनि हन। 12 टा पुत्र के उत्पन्न केलखिन हन। इमर भगवान ब्रह्मा जी अत्रि मुनि और अनुसुईया से अत्रि अनुसुईया के बजेलखिन और आदेश केलखिन प्रजा के सृष्टि करू। दोनों प्राणी पहुंच गए ऋक्ष नामक पर्वत पर में और भगवान के बड़ा दिव्य तपस्या प्रारंभ कर दिलखिन। शरणम तम प्रपद्येहम य एव जगदीश्वरः प्रजामात्म समामय्यम प्रयच्छत्युति चिंतयन। हे जगत के स्वामी, हमरा अपने समान हमरा बेटा दिय, अपने समान हमरा बेटा दिय। ई जगदीश्वर कहि के वंदना केलखिन। ते ब्रह्मा विष्णु महेश तीनू गोटे कमल आसन पर बसहा पर और गरुड़ पर विराजमान भ के प्रकट भ गेला। बोली प्रेम से जगदीश भगवान की जय हो। अत्रि कहलखिन हम तो बजेने रही एके गोटे के, एतऽ नोथारी तीन तीन टा, से किया हम तो कहलहुँ एक गोटे के अबै। तो तीनू देव त्रिदेव कहलखिन हे अत्रि वयम नत्री, हम तीन नहीं छी, हम एके छी। अहाँके लागि रहल है जे हम तीन छी, लेकिन हम छी एक। एहि जगत के संरचना करे के लेल त्रिगुणमय शक्ति धारण केने छी हम, लेकिन ब्रह्मा विष्णु महेश में कनियो अंतर नहीं छै, एक छियै। अपना समान पुत्र देलखिन। ब्रह्मा जी के द्वारा जे पुत्र भेटलनि अनुसुईया मैया के, वह चंद्रमा भेलखिन। तऽ चंद्रमा हमर अहाँके राजा छियै। सोमो अस्माकम ब्राह्मणानागुंग राजा, चारू वर्णक राजा के छियै? तऽ ब्राह्मणों के राजा चंद्रमा छियै। तैं हम चौरचन पाबनि करै छी। चंद्रमा हमर अहाँके राजा छियै। भगवान के अंश से दत्तात्रेय जी प्रकट भेलै। बोली प्रेम से दत्तात्रेय भगवान की जय। जे आगू यदु जी महाराज के 24 गुरु के कथा सुना के कल्याण करथिन, अवधूत उपाख्यान एकादश स्कंद में। और भगवान महादेव के अंश से दुर्वासा जी प्रकट भेलै। बोले प्रेम से दुर्वासा जी महाराज की जय। स्वयं महादेव छियै। और शिव पुराण में हिनकर अद्भुत कथा छै दुर्वासा जी। लोक के लगे छै दुर्वासा जी तमसा छथिन, महादेव के तो तमसा हेथिन। ओ जकरा पर तामस केलखिन ओकर कल्याणे भेलै। दुर्वासा जी से ककरो अहित नहीं भेलै आइ तक। दुर्वासा जी सबके कल्याणे केलखिन। शिव महापुराण में एकटा कथा छै कि दुर्वासा जी स्नान करैत रहथिन। स्नान करे कला में जमुना जी के बेग एतेक जोर से एलनि जे हिनकर धोती खुजि गेलनि, भागि गेलनि, पानि में नग्न भऽ गेलखिन। बगल से जाइत रहथिन द्रौपदी महारानी। ओ जे देखलखिन जे महात्मा जी नग्न भऽ गेलखिन हैं, तऽ अपन साड़ी के फाड़ि के देह पर फेंक देलखिन दुर्वासा जी के लेल। दुर्वासा जी के मन गदगद भऽ गेलनि। कहलखिन बेटी, आइ हमर अहाँ नग्न देह के झपलहुँ हैं, जाहि दिन अहाँके शत्रु देह के नग्न करे के प्रयास करत ताहि दिन अहाँके लेल कपड़ा के पहाड़ तैयार भऽ जायत। हम आशीर्वाद अहाँके दऽ रहल छी। दुर्वासा जी के आशीर्वाद से द्रौपदी के भगवान आबि कऽ रक्षा केलखिन। तऽ दुर्वासा जी तऽ स्वयं महादेव, महादेव तऽ महादेवे तऽ छथि, हिनका तामस उठिते नहि छै। और यदि तामस उठै छनि तऽ कल्याणे करै छथिन। हिनकर नामे छनि आशुतोष। आशुतोष तुम अवढर दानी, आशुतोष तुम अवढर दानी, आशुतोष तुम अवढर दानी, आशुतोष तुम अवढर दानी, आरती हरहु दीन जन जानी, आरती हरहु दीन जन जानी, आरती हरहु दीन जन जानी, आरती हरहु दीन जन जानी। शिव सम को रघुपति व्रत धारी, शिव सम को रघुपति व्रत धारी, बिनु अग तजी सती अस नारी, बिनु अग तजी सती अस नारी। शिव सम को रघुपति व्रत धारी, शिव सम को रघुपति व्रत धारी। महादेव सनक के भऽ सकै छथि। ई तीनटा पुत्र हिनका भेलखिन। आब मनुजी महाराज के तेसर पुत्री के नाम छियनि प्रसूति। प्रसूति के विवाह दक्ष प्रजापति से भगवान करा दिलखिन ब्रह्मा जी। हिनका कोख से 16 टा बेटी भेलनि। ध्यान दियो सब गोटे, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। 13 टा बेटी के विवाह धर्म से करा दिलखिन। धर्म के संग विवाह भेलनि हिनकर। धर्मक पत्नी छथिन श्रद्धा, धर्मक पत्नी छथिन मूर्ति। श्रद्धा बिना धर्म नहीं होई। तो मूर्ति के कोख से नर और नारायण भगवान प्रकट भऽ गेलथि। बोले प्रेम से नर नारायण भगवान की जय हो। आ देवी भागवत में कहै छथिन 4 गो बेटा भेलखिन, नर नारायण, हरि और कृष्ण। देवी भागवत के अनुसार नर नारायण यह नर अर्जुन और नारायण कृष्ण भगवान के रूप में एलथि। 3 टा और बेटी छथिन। स्वाहा नाम के बेटी के विवाह अग्नि से, स्वधा नाम के बेटी के विवाह पितर से, और सती नाम के जे बेटी छथिन तिनकर विवाह महादेव से करा दिलखिन। तो 15 टा बेटी के तो खूब संतान भेलनि, यश वंश विस्तार, लेकिन सती मैया के संतान नहीं भेलनि, क्याकि महादेव के संग से दुश्मनी ठानि देलखिन दक्ष प्रजापति, जो दुश्मनी के आगि में सती मैया के कूदऽ पड़लनि। विदुर जी महाराज कहलखिन कस्तम चराचर गुरुम निर्वैरम शांत विग्रहम आत्मा रामम कथम द्वेष्टि जगतो दैवतम महत। एहि बात पर हम विश्वास नहीं करब। महादेव से क्यों दुश्मनी करते? कस्तम चराचर गुरुम, जे चर अचर के गुरु छथि, जे आत्मा राम छथि, जे जगत गुरु छिया, जे निर्वैर छथि, ककरो से दुश्मनी नहीं करे वाला, शांताकारम शिखर शयनम, और एक व्यक्ति से क्यों दुश्मनी करते? हमरा नहीं विश्वास भऽ रहल। आ दोसर बात, जे दक्ष प्रजापति अपना बेटी सबसे बड प्रेम करै छलखिन, यहाँ केना कहि देली से हमरा कहू विस्तार पूर्वक। मैत्रेय जी महाराज कहै छथिन सबटा खेला पद प्रतिष्ठा के छै यौ। रूप यौवन संपन्ना विशाल कुल संभवा, यौवनम धन संपत्ति प्रभुत्वम अविवेकिता एकैकमप्यनर्थाय किमु यत्र चतुष्टय। तो स्वामी बाबा कह रहल छथिन बड़ अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा, अति अभिमान हृदय तब आवा, अति अभिमान हृदय तब भावा, नहीं को अस जन्मा जग माही, नहीं को अस जन्मा जग माही, प्रभुता पाय जाही मद नाही, प्रभुता पाय जाही मद नाही। बड़ अधिकार दक्ष जब पावा। दक्ष प्रजापति सबसे छोट छै, लेकिन प्रजापति ब्रह्मा जी इनका प्रजापति के अध्यक्ष बना दिलखिन, और अध्यक्ष बने देरी अध्यक्ष जकाँ करऽ लगलै। अध्यक्ष बने देरी अध्यक्ष जकाँ करऽ लगलै। आब हिनकर मोन अलगल रहै छनि, और इहो मोन रहै छनि जे पिताओ जी हमर सम्मान करथि, एहन मोन भऽ गेलनि। ई प्रभुत्व बड़ा खतरनाक छियै। पूरा विश्व सृजाम सत्रे समेता परमर्षयः तथा मर्गणा सर्वे सानुगा मुनियोगणय। एक बेर प्राचीन काल में प्रजापति सब एकटा बड़ा पैघ यज्ञ ठनलखिन और ओहि यज्ञ में सबके आमंत्रण देल गेलनि। महादेव सेहो अयलथि अपन रुद्रगण के संग और इमर समस्त प्रजापति, समस्त ऋषि, समस्त देवगण उपस्थित रहे। और इस सभा के अंत में दक्ष प्रजापति एला अपन अरिकर परिकर के संग। बड़ा तेजस्वी दक्ष प्रजापति, हिनकर तेज से ओ सभा दे दीप्यमान भ गेलै। सब उठि उठि के उदतिष्ठन सदस्यास्ते, सब गोटे उठि उठि के इनका प्रणाम करे लगलखिन। लेकिन भूत भावन भगवान शंकर बाबा ओ तो अपन आँखि बंद कने अपन भगवान आत्मा राम सीताराम जी के भजन में लागल रहे। उनका ध्यान नहीं रहलनि जे हमर ससुर महाराज एलखिन, कियाकि अकृत काल छेप महादेव कखनो समय के नष्ट नहीं करी छथि। महादेव हरदम भगवान के भजन में लागल रहे छथि। रामचरित मानस में कहै छथिन, पार्वती मैया कहै छथिन, तुम पुनि राम राम दिन राती, सादर जपही अनंग अराती। अहाँ दिन राति, आब अहाँ बुझियौ जे सती मैया जखन राम जी के परीक्षा लेलखिन हैं, बात नहीं मानलखिन तो मन में कष्ट हेबाक चाही, लेकिन कष्ट तष्ट नहीं भेलै, बैस गेलखिन। बीते संबत सहस सदासी, तजी संब समाधि अविनाशी। 87,000 वर्ष तक बैसले रह गेलखिन भोला बाबा भजन करे के लिए। यह बीच में बहुत रास काज सब भ गेलै। दक्ष प्रजापति के अभिमान तो रहबे करें, वो जाके देखलखिन महादेव के बैसल और सब प्रणाम केलक, ई प्रणाम नहीं केलै, तमतमा गेलखिन। श्रूयताम ब्रह्मर्षयो में सहदेवा सहाग्नय, साधुनाम ब्रुवतो वृत्तम न ज्ञानान न च मत्सरात। एष मे शिष्यताम प्राप्तो यन मे दुहितुरग्रहीत, पाणिम विप्राग्नि मुखतः सावित्र्या इव साधुवत। हे देवगण, हे ऋषिगण, हे सभासदगण, हमरा क्रोध नहीं है और हम ईर्ष्या में नहीं कह रहल छी। ई जे लग में बैसल शंकर छथि, ई लोकपाल के छवि के धूमिल कर रहल छथि। अरे संबंध में हमर ई जमाय छिया, एष में शिष्यताम प्राप्त हो, जमाय शिष्य के समान होइ छै, लेकिन हमरा देख के एको बरी उठि के हमरा प्रणाम मात्र नहीं केलथि। अपना पिता के कहला पर अपन मृगनयनी बेटी एहि मरकट लोचन के संगे हम विवाह करेलहुँ। आइ देखियौ द्वेष भला पर में की होइ छै। विवाह करबे कला में भोला बाबा कहीं के बड नीक रहे, लेकिन आइ जखन गोर नहीं लगलखिन तो भोला बाबा कहीं केहन भऽ गेलनि, बानर सनक। हमर बेटी कहीं केहन मृगनयनी, आ जमाय कहीं केहन बानर सनक। महादेव के बड़ा विचित्र विचित्र बात कहल गेलखिन कि हमरा प्रणाम नहीं केलथि, हिनकर स्वभाव बदलि गेलनि हँ। ई भूत प्रेत के संग रहै छथि। प्रेतावासेषु घोरेषु प्रेतैर भूत गणेर वृतः। जे भूत प्रेत सने रहे ओकर संस्कारो तो एहने होइ छै। पूरा देह में भस्म लगबै छथि, हड्डी धारण करै छथि। हिनकर स्वभाव केहन रहतनि से कहू। मत्तो मत्त जनप्रिय, हिनकर लोगो सब पागल छनि, संग में रहे वाला अपनो पगले बन के घूमैत रहै छथि। भोला बाबा कहलखिन वाह, ये तो हमर ससुर महाराज जय जय कऽ देलखिन। किया ने मोर पहिरा के तऽ इएह लऽ गेल रहथि, सार के पढ़बाक चाही गैर, तऽ ससुरे महाराज गैर पहिर रहल छथि। भोला बाबा के मोन गदगद भऽ गेलै। हैं भोला बाबा के तऽ केओ गैर पढ़ो आ केओ स्तुति करो, ओ तऽ जय जय कऽ दै छथिन, मोन गदगद भऽ गेलै। भोला बाबा जखन एक शब्द नहि बजलखिन तऽ और क्रोध बढ़ि गेलै और क्रोध में आबि कऽ श्राप दऽ देलखिन महादेव के। अयम तु देव यजनम इंद्रोपेन्द्रादिभिर्भवः सहभागम न लभताम देवेर देवगणाधम। ऐसे ही जगत में कोनो भी यज्ञ पूजा में महादेव के भाग नहीं भेटा, हम श्राप दऽ रहल छियै। महादेव कहलखिन भने श्राप भेट गेल, नहीं जाय पड़त कतौ आब, कियाकि जे कोनो पिकनिक में पार्टी में जाओ तऽ टाइम बर्बाद होइ छै, बढ़िया अपन बैस के भजन करब। लेकिन ई बात नंदी बाबा के बर्दाश्त नहीं भेलै, कियाकि नंदी बाबा एहि जगत में केओ भी महादेव के भक्त हेतै, लेकिन नंदी बाबा से पैघ भक्त नहीं भऽ सकैया। नंदी बाबा हुनकर नयन सदैव भगवान महादेव पर दृष्टिपात रहै छै। तैं देखबै नंदी के जे स्थापना होइ छनि से महादेव के शिवलिंग के ठीक सीधमे नंदी तकैत रहै छथिन हरदम महादेव। हमर स्वामी के अपमान कलथि, हरिहर निंदा सुनै जे काना हो ही पाप गौघात समाना। कहलखिन दक्ष प्रजापति, जे धन ऐश्वर्य और पद प्रतिष्ठा के अभिमान में आइ हमर स्वामी के अपमान कऽ रहल छियनि, ओ गर्दन अहाँके कटि जायत, पद प्रतिष्ठा समाप्त भऽ जायत, अहाँ श्रीहीन भऽ के ब्राह्मण सब घरे घरे भीख मांगब, अहाँके हम श्राप दऽ रहल छी। नंदी श्राप दऽ देलकै। भृगुजी महाराज सेहो बैसल रहे, ब्राह्मण समाज के मुखिया। भृगुजी महाराज के बड़ा क्रोध एलनि, एतऽ जखन ससुर जमाय के मारि होइत रहे, एकरा कोन बजबाक काज रहे? ससुर जमाय फरचा लैतथि। तैं हमहूँ श्राप दऽ रहल छी, भवव्रत धरा ये च ये च तान समनुव्रता, जे सब भोला बाबा के चेला छी सब पाखंडी भऽ जाए। भोला बाबा सोचले जे कनी काल यदि और एतऽ रहि गेलहुँ, सब एक दोसर के श्रापे दऽ देतै, तैं आब एतऽसँ निकलि जेबाक चाही। बस भोला बाबा अपन चेला सबके समेट के खिन्न मन से विदा भऽ गेला। आब ई जगत में के यज्ञ करत? यज्ञ भेनाइ बंद भऽ गेलै, कियाकि यज्ञ करब महादेव के पूजा नहि करबै, बिना महादेवक पूजा के यज्ञ ककर सफल हेतै? जगत में ककरा सामर्थ्य छै जे बिना महादेव के यज्ञ के पूर्ण कऽ लेत? सब पूजा पाठ छोड़ि देलखिन। हाँ, भोला बाबा के देखियौ, भोला बाबा सनक जगत में के बनलखिन? शिव महापुराण में एकटा शिकारी शिकार करे लए गेलै जंगल। भरि दिन ओकरा कतौ जंगल में शिकार नहि भेटलै और ओ बेला गाछ पर चढ़ि गेल। ओ नहि बुझल कि बेला गाछ छी। शिकार के प्रतीक्षा में भरि राति ओ अपन बेलपात खोजि खोजि के नीचा फेंकैत रहलै। महादेव प्रसन्न भऽ गेलखिन ओतनी में, कियाकि शिवराति रहे ओहि दिन और बेला गाछक जड़ि में समस्त त्रिदेव निवास करै छथि। शिव महापुराण में देलखिन है, बेला गाछ लग में बैस के यदि भजन करी तऽ जगत में एतेक पुण्य कतौ नहि भेटत, ततेक पुण्य लोक के प्राप्त होइ छै बेला गाछ लग। बेला गाछ एतेक पवित्र होइ छै, बेला गाछ के छाया में बैस के भजन करबाक चाही। बेला गाछ बड़ा पवित्र होइ छथिन। महादेव हुनका दिव्य विमान दऽ देलखिन। तैं अपना सब एहिठमा घरे घरे लोकगीत गबै छै, हे गोरा तोहरो सजन माना। विनय पत्रिका में एकटा भजन छै, पार्वती मैया से जाके ब्रह्मा जी उपराग दै छथिन, अपन जे बतहा छथि तिनका बुझेबनि से नहि, जकरा कपार में लिख देलिए दरिद्र ओकरा बना देलखिन सेठ, जकरा कपार में लिख देलिए जे ई पागल हेतै ओकरा विद्वान बना देलखिन, ई कनि सम्हारू इनका, हम जे लिखै छियै तकरा ई मिटा दै छथिन। हे गोरा तोहरो सजन माना, तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से और ढरन माना। ओ तोहरो सजन माँ किछुओ ने बूझो औढर ढरन कनि प्रेम से। तोहरो सजन माँ किछुओ ने बूझो से औढर ढरन माना। हे गौरा तोहरो सजन माना, हे गौरा तोहरो सजन माना, आहे गौरा तोहरो सजन माना, आहे गौरा तोहरो सजन माना, तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से और ढरन माना, तोहरो सजन माँ किछुओ ने बूझो और ढरन माना। राधे। हर हर महादेव। जकरा ने कहियो देखलो जन जन्म भर रोटी पर नुन माना। जकरा न कहियो देखलहुँ जन्म भर रोटी पर नुन माना। ओ जकरा ने कहियो जय हो। देखलहुँ जन्म भर रोटी पर नुन माना। ओ जकरा न कहियो देखलहुँ जन्म भर रोटी पर नुन माना। तकरा दुआरी पर हाथी बिराजे। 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 अनधन सुन माना। ए गौरा अनधन सुन माना। तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से ऑर्डर ढरन माना। ओ तोहरो सजन माँ किछु न बूझू औधर धरन माना। राधे। जे कहियो फूल बेल पत्रों ने तोड़लक भक्ति भजन माना। जे कहियो फूल बेल पत्रो न तोड़लक भक्ति भजन माना। ओ जे कहियो फूल बेल पत्रों ने तोड़लक भक्ति भजन माना। जे कहियो फूल बेल पत्रो न तोड़लक भक्ति भजन माना। मरे के काल में कहलक हो बाबा। मरे के काल में कहलक हो बाबा। मरैत काल में कहलक बाबा तोहरे शरण माना। हे गौरा तोहरे शरण माना। तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से ऑर्डर ढरन माना। ओ तोहरो सजन माँ किछु न बूझू औधर धरन माना। हे गौरा तोहरो सजन माना। हे गौरा तोहरो सजन माना। तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से ऑर्डर ढरन माना। तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से ऑर्डर धरन माना। तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से ऑर्डर ढरन माना। तोहरो सजन माँ किछुओ ने बूझू से औधर धरन माना। ऑर्डर ढरन माना। औधर धरन माना। ऑर्डर ढरन माना। औधर धरन माना। ऑर्डर ढरन माना। तोहरो सजन माँ किछुओ ने बूझे से ऑर्डर ढरन माना। एहि जगत में केओ यज्ञ नहि करै छथि, केओ पूजा नहि करै छथि। दक्ष प्रजापति जखन देखलखिन जे हमर तऽ पलड़ा कम भऽ गेल, महादेवके भारी भऽ रहल छनि, तऽ हुनका बेइज्जत करैके लेल हरिद्वारमे आबि कऽ कनखलमे आबि कऽ बृहस्पति सबम नाम समारे भे क्रतुत्तमम बृहस्पति सब नामक यज्ञ प्रारंभ कऽ देलखिन। देश देशांतर पत्र सबके देलखिन, 15 बेटी के पत्र देलखिन, लेकिन भोला बाबा सती मैया के पत्र नहीं देलखिन। महादेव से रिलेटेड ककरो पत्र नहीं देलखिन। जिनका महादेव से संबंध रहनि तकरा पत्र नहीं देलखिन। महादेव के कोनो कष्ट नहीं छनि, सब बुझि रहल छथिन बात के, लेकिन स्त्री के तऽ हृदय अलग होइ छै, ममतामयी होइ छै। आइ सती मैया देखलखिन, सती बिलो के व्योम विमाना विमान याना सप्रेष्ठा निष्कंठी सुबास। सब बहिन सब दिव्य दिव्य श्रृंगार केने विमान पर बैस के जा रहल छथि, अपन बच्चा के लेने, बर के लेने, परिवार के लेने। अन्य अन्य देवांगना सबके देखलखिन जाइत। सती मैया के बड़ा कष्ट भेलनि मोन में जखन पता चललनि जे हमर पिताजी जग केलथि और हमरा पत्र नहि देलथि, तऽ भेलनि जे भऽ सके पिताजी के भूल चूक भऽ गेल हेतनि, कियाकि बड्ड काज हेतै ने, मिस्टेक भेल हेतनि या ककरो देने हेथिन तऽ कहीं पत्र ससरि गेल हेतै कतहु। मैसेज वाला तऽ जमाना नहि, मोबाइल के जमाना नहि, पत्र वाला कहीं समदिया बिसरि जेतै, भऽ सकैए। फेर होइ छनि जे महादेव के बिना कहने केना चलि जाय, भोला बाबा से आज्ञा लऽ ली। तऽ भोला बाबा बैसल रहे भजन करै लए, आँखि ताँखि बंद कने, तऽ सती मैया आबि कऽ आन दिन से बेसी मानदान करैत, कियाकि बर के मनेबाक छै, और जखन विशेष काज होइ छै तऽ बर के बेसी मानदान चालू होइ छै। हँ, आइ दलिपूरी बना दै छी, दलिपूरिएके नाम पर कते गला कटि जाइ छै। आइ तिलकोर बना दै छी, सतर्क भऽ जाउ, आइ किछु होइवला छै। अनेरो यदि अनायास बेसी मानदान घरमे हो तऽ लोक सतर्क होइए जे भाई किछु बात छियै। आ दलिपूरीके बाद होइ छै कनि चलू ने बाजार जेबै, कनि काज छै। तऽ भोला बाबाके बड़ा बेसी मानदान, और भोला बाबाके ध्यान टूटलनि तऽ पुछलखिन सती आइ तऽ बड्ड मानदान कऽ रहल छी, हमर की बात? सती मैया कहै छथिन प्रजापतिस्ते श्वसुरस्य साम्प्रतम निर्यापितो यज्ञ महोत्सव किल वयं च तत्राभिसराम वामते यद्यर्थितामी विबुधा ब्रजंती। हे प्रजापति महादेव, हे भूत भावन भगवान, अहाँके ससुर महाराज यज्ञ कऽ रहल छथि। सती मैया के ई कहबाक छै जे हमर पिताजी यज्ञ कऽ रहल छथि, लेकिन छल आबि गेलनि मनमे। संबंध सूचक शब्द कहि रहल छथिन, यदि ससुर के नाम कहबनि, सासुर के नाम, सासुर के नाम सुनै देर तऽ ओनाहिये लोक डायरी मिल्क मुँह में आबिए जाइ छै, बेटा मन में लड्डू फूटा। सासुर के नाम सुनै देरी एक टांग एतऽ दोसर टांग सासुर में सीधे, तऽ जाकि ससुर के नाम कहबनि तऽ कहता चलू विदा हो, गप बाद में करब, रस्ते में करब, चलू चलू। ताहि दुआरे कहलखिन प्रजापतिस्ते ससुरस्य साम्प्रतम, एतऽ कहबाक चाही पितुः साम्प्रतम, लेकिन कहलखिन अहाँके ससुर यज्ञ कऽ रहल छथि। भोला बाबा कहलखिन ई तऽ बात हमरा बहुत पहिले से बुझल है, अहाँके पिताजी यज्ञ कऽ रहल छथि, की बात एहिमे विशेष की? सती मैया कहलखिन यज्ञ भऽ रहल छै तऽ पूरा परिवार आयल हेतै, हमर मामा मामी, चचा चाची, दीदी पीसा सब आयल छथिन, हमर बहिन बहिनो, हमरो मोन अइ जे हम जाय और ओतऽ जाकऽ ओहि यज्ञमे माता पिता के देल गहना गुड़िया स्वीकार करी, कियाकि हमर सब बहिन सबके गहना गुड़िया भेटलै हँ, उपहार भेटलै हँ। भोला बाबा कहलखिन जाय लए तऽ नहि कोनो, लेकिन अहाँके पिताजी हमरा से दुश्मनी करै छथि, यज्ञ के सामने समस्त देवता के सामने हमर अपमान केलथि, हमरा श्राप देलथि, तऽ जे हमरा श्राप देलथि ओ अहाँके छोड़ि देता? ताहि दुआरे त्वयोदितम शोभनमेव शोभने, हे देवी यदि अहाँ जायब तो अहाँके सम्मान नहीं है, कियाकि अहाँ हमर पत्नी छी ने, अहाँके लोग हमरे पत्नी बुझि कऽ अहाँके अपमान करत, और यदि अहाँ ओतऽ जायब तो भद्रम भवत्या न ततो भविष्यति, अहाँके कल्याण नहीं हैत, कियाकि जखन अपना परिवार से लोक अपमान होइ छै तऽ बड़ा कष्ट होइ छै, अहाँ नहीं जाओ। लेकिन सती मैया नहीं मानलखिन, आँखि से दहो बहु नोर बहऽ लगलनि। व्यक्तम तुमित्कृष्ट गते प्रजापते, ई बुझैत जे भोला बाबा मना कऽ रहल छथि, लेकिन आँखि लाल कऽ लेलखिन। कखनो घर जाइ छथि, कखनो बाहर अबै छथि, घर जाइ छथि बाहर, अंतमे विदा भऽ गेलखिन। भोला बाबा के बिना आज्ञा लेने विदा भऽ गेलखिन। भोला बाबा नंदी बाबा के बजेलथि, कहलखिन जतेक चीज हमरा सासुर से आयल रहे बियाह के बाद सबटा लऽ लिअ समेट के, और सती के पीठ पर चढ़ा के नेने जइयौन, कियाकि हमर मन है अहाँके मलकिन अब वापस नहीं एती। तऽ जतेक हिनकर खिलौना रहनि, श्रृंगार के पेटी सब रहनि, सब लऽ के गेलखिन। और ई जहन गेलथि तऽ हिनकर केओ स्वागत नहि केलकनि। हरिद्वार में पिता भवन जब गई भवानी, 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 दक्ष त्रास काहुन सन मानी। दक्ष दक्ष त्रास श्राप काहुना सन माने। सादर भले ही मिली एक माता। सादर भले ही मिली मिली एक माता। सादर भले ही मिली एक माता। सादर सादर भले ही मिली एक माता। सादर भले ही मिली एक माता। सादर भले